आइ हमसभ आयल छी उद्यमिता पर बात करैके लेल। फेर अपना बारेमे बतायब उचित नहि छै। एकरा लेल बहुत सारा प्लेटफॉर्म पर हमर वीडियो छै, खाली नाम डालबै तऽ उपलब्ध भए जेतै जानकारी। ई तऽ सत्य छै ने जे राजनीति जे करै छै, पॉलिटिशियन, जकरा पर हमसभ देश छोड़ने छियै, राज्य छोड़ने छियै, ओकरा पास एकेटा कॉन्सेप्ट छै, हमरा कतबा वोट एतै, हमर जातिके कतबा वोट छै, आ हमर हम चुनाव केना जीतबै। डेवलपमेंट के ओकरा पास कोनो कॉन्सेप्ट छेबे नहि करे। डेवलपमेंट के कॉन्सेप्ट अगर नहि छै तऽ ओ हमरा सबके करऽ पड़तै। आइ जगमग मिथिला ब्रांड बनेलखिन, ओहि ब्रांड के घर घर पहुंचा रहलखिन हँ। ओ अगर एहिठमा बिकतै तऽ एहिठमा ओकर राजस्व हेतै, रेवेन्यू हेतै, आसपास के लोकके रोजगार भेटतै। तऽ रोजगार सृजित करे के लेल भी सरकार के पास कोनो प्लान नहि छै। एखन सरकार कहै छथिन जे बहुत सारा इन्वेस्टमेंट कए रहल छियै, बहुत सारा कंपनी टाटा एतै, ई एतै, ओ एतै। कोनो कंपनी अगर 10,000 करोड़ लगा के एतै तऽ हमर माननाइ छै मुश्किल से 5,000 लोग के नौकरी देतै। लेकिन अगर ओ 10,000 करोड़ 500 स्टार्टअप के खड़ा करे में सरकार लगा देतै तऽ ओ कम से कम 5 लाख एम्प्लॉयमेंट जनरेट करतै। तऽ सरकार के कतौ ध्येय छबे नहि करे जे एहिठमा एम्प्लॉयमेंट हुआ। अगर हम अहाँ, हमरा अहाँके रोजगार भेट जेतै तऽ फेर हम अहाँ चर्चा कोना करबै हिंदू मुस्लिम आ सिख ईसाई ब्राह्मण राजपूत भूमिहार पर? फेर हमसब रोजगार में लिप्त भए जेबै। हमर तऽ जन्म बनगाँव में भेल, बहुत ही छोट, बहुत ही गरीब परिवार में। एहन गरीब परिवार में भेल जे 10 20 हजार 25 हजार स्टार्टिंग के दौर में जे कर्जा रहे तऽ कर्जा वाला सब आबि कऽ गारि दैत रहे, किया तऽ रेवेन्यू नहि निकलैत रहे, नहि लौटा पाबैत रहियै। ओकर बावजूदो एहन एहन स्ट्रगल केलिए जे कतेक बेर लोक जाकऽ सुसाइड अटेम्प्ट कए लै छै। हम ओहो सब संघर्ष के जिलिए ये, देखलिए ये। आर्या को जखन हम बनेलिए 2016 में, तऽ हमरा ता तक ओहिमे सफलता नहि भेटलै जा तक हम अपन समाज के बीच से बाहर नहि निकललिए। आखिर ई किया? एकरा लेल अहीं सब सोचियौ जे अहाँके बीच के बच्चा अगर किछु करै लए चाहै छै तऽ ओकरा ओतेक समय किया लागै छै? जहन ओ अहाँ लग से बाहर निकलै छै तऽ तुरंत आगाँ ओकरा अंदर जे प्रतिभा रहै छै ओ छलक करै छै। तऽ जे प्रतिभावान बच्चा अपना समाज के बीच मे रहि के किछु करै लए चाहै छै, ओकरा पर बहुत तरह के आरोप प्रत्यारोप, उंगली उठै छै। किया तऽ ई समाज के एकटा मानसिकता छै जे ठीक छै, सब किछु तऽ बहुत बढ़िया, लेकिन तू हमरा से ऊँच मे जाके नहि बैस। जाहि दिन ई चीज खत्म भए जेतै तऽ जतबा प्रतिभा बिहार के बच्चा मे छै, जे एमएनसी में जाके, मुंबई में जाके, दिल्ली में जाके कंपनी सब में दए रहल छै, अपन बेस्ट एम्प्लॉय के रूप में काज करै छै, ओकरा अगर अपन समाज से सपोर्ट भेटतै, कनिए टा ओकरा प्रोत्साहन भेटतै, ओ अहियोठमा बिहार के बदलि सकैए, मिथिला के बदलि सकैए, रोजगार सृजित कए सकैए। आइ हम एक कंपनी बना कऽ दोसर कंपनी छोड़ि कऽ दोसर कंपनी बनाबै लए जा रहल छी। एकटा किराना दुकान लोक खोलै छै भाय भैयारी, तऽ ओहिमे लागै छै जे बंटवारा के लड़ाई हुए लागै छै, ओ ओकरा मारि पड़ल, ओ ओकरा मारि पड़ल। लेकिन हम हंसैत हंसैत ओहि ब्रांड के छोड़ि देलियै जकरा साल 6 साल मेहनत केलियै जकरा बनाबै के लेल। किया तऽ हमरा लागलै जे ओहि ब्रांड के हम नेशनल लेवल पर नहि लए जा सकै छी। बहुत सारा लोक के साथ भेटलै, सहयोग भेटलै, नया ब्रांड बनेलियै, ओकरा नेशनल लेवल पर लए जा रहल छियै। ओहिमे जे 5 साल में हमसब मेहनत केलियै, अपना सबके आदमी के बीच में रहि कऽ जतबा सफलता 5 साल में भेटलै, ओतबा अपना सबके बीच से बाहर निकलि कऽ 5 महीना में कए लेलियै। एहि पर एक बेर समाज के मंथन करऽ पड़तै। आखिर एना नहि हुआ। बच्चा जे हमरा बीच में केओ प्रतिभावान छै तऽ ओकरा पुटअप करी, लेग पुलिंग नहि करी, हम ओकर प्रोडक्ट के यूज करी। आइ हिनकर हम 6 महीना से 8 महीना से देख रहल छियै सोशल मीडिया पर, तो देख के बड़ी खुशी होइ छै जे कम से कम एक ग्रामीण क्षेत्र में केओ ई तऽ सोचलकै जे हम बल्ब बनाबी, हमर बल्ब लोग के घर में जाके जरत। एहिठाम तऽ सोच के कमी छै। जाहि दिन बच्चा के स्लेट पेंसिल हाथ में दै छियै अपना सब, तऽ कहै छियै, बाबू, तोरा पढ़ाबै छियौ सिर्फ नौकरी लै लए। ओहि दिना से ओकरा माइंड में सेट रहै छै जे हमर माय बाप तखने खुश हेतै जखन हम सरकारी नौकरी कए कऽ देबै। ओ एहि दुआरे जे छै से माइंड में सेट केने रहै छै जे हमरा सरकारी नौकरी चाही। 30 32 साल जहन बीत जाइ छै तहन लागै छै, भाय, आब तऽ नहि हेतै, तऽ आब की करबै? तऽ सिक्योरिटी गार्ड के नौकरी जाके करबै। कियाकि मिडिल क्लास के बच्चा एहिसँ बेसी बिना अनुभव के कोनो एमएनसीओ में नौकरी नहि दै छै। फेर ओ कैरियर स्टार्ट करै छै, तऽ ओकर जे पहिलुक हम स्लेट पेंसिल दै छै, तऽ आब बच्चा के ई देखाबियौ जे भाय ओ एकटा आईएएस अगर बनले है तो ओ ताउम्र अपना लिए सोचते, लेकिन तू अगर एक एंटरप्रेन्योर बनि जेबी तऽ हजारों लोगों के नौकरी देबी। तऽ तोरा लेल जे छै आईएएस से बेसी महत्व हेबाक चाही, तू एंटरप्रेन्योर बन। प्रेरित करियो, व्यापार के प्रति ओकरा जे छै से भावना जगाबियो, तखने किछो हेतै। बाकी आब एहिसँ बेसी हम की कही, समय के अभाव छै। सब गोटा के प्रणाम।